हेलो मिथिलावासी, अहाँ सबके गोर लागै छी। हम आयुष कुमार झा अहाँ सबके स्वागत करै छी अहाँ सबके अपन चैनल सुन्दर मिथिलामे। आइ एगो विशेष प्रश्न छल हमर मनमे। हमर जतेक चाची काकी सब छथि हुनकासँ हमरा ई प्रश्न छल कि आइ की नाम छै, आइ कोन पाबनि छै आकांक्षा, कथी छै आइ? आइ छै चतुर्दशी, नरक निवारण चतुर्दशी। तऽ आइ सब आदमी उपास केने छथि, हम नहि केने छी। देखै छियै तऽ नहेबो नहि केलहुँ। नहायके विशेष समस्या ठण्डामे, हम नहि केने छी उपास। तऽ जे सब केने छथि हुनका सबसँ पूछऽ चाहै छियनि कि हम अपन घरमे भोरसँ 5 लीटर दूध अनलहुँ हेँ, 2 दर्जन केरा अनलहुँ हेँ, आधा किलो साबूदाना अनलहुँ हेँ, सेब तऽ नहि अनला हेँ, सेब गरीब आदमी छी, सेब तेब नहि खाइ छी, सेब कहियो काल अथी अनलहुँ हेँ, की कहै छै ओकरा, सरस्वती पूजामे जे रहैए उजरा उजरा, केसौर अनलहुँ हेँ, गाजर अनलहुँ हेँ, 40 रुपैए किलो छलैए। एतेक चीज जहन तौलामे दैए लेबै तऽ कथीके उपास, कथीके? हँ, जहन 10-10 किलोके खेबे करबै, अनदिनाके जहाँ बजट जोड़ियौ तऽ 50 रुपैआ खायके, आ अजुका बजट जोड़ियौ तऽ 500 रुपैआ। कथीके उपास करै छियै? चाय पर चाय देखियौ, हम देखै छियै चाय, एखन चाइए पी रहल छी, देखा दी चाय, देखाइत नहि, देखियौ चाइए पी रहल छी, खसियो पड़ल। तऽ जहन एतेक चलिए रहलै, चाय पर चाय चलि रहलै, दूध पर दूध, साबूदाना पर साबूदाना, कथीके अहाँ सब उपास करै छियै? किछु नहि हुअवला अइ। आइ काल्हिके युगमे अगर उपास करऽके तऽ एक दिन बिना मोबाइलके रहिकऽ देखियौ, ओ सबसँ पैघ उपास छै। झूठेके कहऽ लए उपास केने छी आ तौला भरने छथि, एहन उपास नहि करबाक चाही। भगवानके कहियौ कि सबके खुश राखै, अहूँ खुश राखी, मोनमे द्वेष नहि राखू। खाली कि मोनमे रखने छथि कि फल्लाँ बाबूके बेटाके भऽ गेलै नौकरी, किछु नहि नौकरी भेलैए, झाड़ू लगबै छै दिल्लीमे, ओकर चुगली कऽ रहल छी, फल्लाँ वालीके बकरी चरा देलकै, ई कऽ देलकै, ओ गाड़ी बजै छै, ओकर पुतहु सङ्गे ओकर साउसके मारि होइ छै। गजब अइ गजब। आ सोचै छी कि हमरा नरकसँ निवारण भेट जायत उपास, किछु नहि भेटत एटऽवला ई सबसँ किछु नहि। भगवानो कहता कि तू सब साइड भऽ जो, तू सब कोनो जोगरक नहि छै, झूठेके एक दिन पेट जरेला। आ पेट की जरेला, पेट की जरेला, ओहोमे तऽ दूध पर दूध दै छियै एकदम। हमर बहिन उपास केलक, पुछियौ भोरसँ की सब खेलक है। बाप नहीं खाए हैं अभी तक। देखियौ, जे नहि बाजै मैथिली कान पकड़ि कऽ ऐंठ ली, एहन एहन बच्चाके की करबाक चाही कहू तऽ? हम अभी तक कुछ खाए नहीं है। खाए नहीं है, बाजऽ अबै नहीं है, खाए नहीं है। तऽ जे सब हम उपास बोले केने छी, खाए नहीं है। 10 किलो जे गिरै छी उपासोके दिन, तऽ ओहन उपासके उपास नहि मानल जायत। अहाँ सबके चतुर्दशीके अहाँ हार्दिक नहि केलहुँ शुभकामना। हेँ? हम कहाँ, हम किछु नहि उपास तुपास।